छिटा ले, छिटा ले न, छिटा ले न रे, छिटा ले न रे। अगो ई बढ़ते इज्जत में हमरा। छिटा ले, छिटा ले, लोग ढके छै, जो छिटा ले दिया लगो कनिया का भेज देते नहीं दा, जो जो गाल काट के लाके जुने ले तो मार दे। भोग देबो हंसबे तऽ। फेर जाइ छी, जाइ छी, जाइ छी। आब करबै। कदम नहि लागै छै बाबू गंगा मझा। अरे लोग देखते गाँव में की कहते हो? तो मार देबो, जो जो जल्दी जो, जल्दी जो। ले बुढ़वा इज्जत खराब केलकै हमर। फेर कथी बजै छै घन घन? फेर देखबी गेली घर कि नहि गेली? फेकबो झटरा। नहि, जो घर जो, घर जो, आबै छौ हम घास काटि कऽ। साग हम से धान नहि काटि लिया एक फेर कथी लए। अरे बोल जाने हो कहाँ पे? कतऽ बाट गड़ै जी रे? कतऽ बात करबै? ओतऽ बात करै छियै डेरा वाली लए। हँ, एबै कहिया ये? माल बकरी जे वन है के साधल जो, घास काट के नहीं लाभी, कनिया के भेज देलही है। कोनो जरूरी नहि छै घास काट, जो ना घास काटै छै। हँ। अरे तोरा कनियो लाज नहीं लगे छो रे? अरे रुक तो एक मिनट, भेज ले ओकरा, ए भेज ले जा हे पुतोह ना। अरे तो घास काटै छै तऽ की छै, करै छै बेसी बुझै छै। तोरे कनिया न गेलौ कि हमर कनिया गेलै? हमही जाइ कहलियै? तऽ के कहल के? दिमाग खर्चा कर देलक हरदम। जो जो, घास काट के लाग, माल बकरी साधल छै, जो। हम? हाँ, जो। हट। नहीं जबही। घटिया काम नहि करै छै हम, जो न तो। बेटा की मारबो तऽ नहीं कहियो, बियाह भेल छौ, मारबो इज्जत पर जेतो, जो ना रे। हे भगवान, ई बुढ़ा मरि जा, मरि नहि जाइ छै भैंसिया। घास काट के जो, जो जो, घास काट के। घास ओहिमा काट। के जो पश्चिम भैया बाद में चलि जा, घास काटि लिह, धान तान देख लिह केना छौ। दिमाग नहि खुआबै बुझलियै? हम कतौ नहि जेबै, हम जाइ छियै ओना खेलै लए। कत कतऽ खेल देबी? कतऽ खेलै लए जेबी रे? फेरो। जो घास काट के। नहि जेबै, जो, हम नहि जेबै। जो ना रे। हम जेबे नहि करबै, हट फोन। ई टाइम मेघ लगल छै, वर्षा आबै वाला छै। तऽ वर्षा मे जो हम घास काटै लए। जो ना रे, मुट्ठी। हम नहि जेबै, जो। गई जो चल सुने नहीं जी, जो ना रे। जो, हम नहि जेबै, जो। आ फेर आ बुढ़वा देखी। जो ना रे, जो ना रे। खा जेतै, खा जेतै। जो ना रे, जो ना, छिटा ले, छिटा ले ना, छिटा ले ना रे, छिटा ले ना रे। अगो ई बढ़ते इज्जत में हमरा। छिटा ले, छिटा ले, लोग ढके छै, जो छिटा ले दिया लगो कनिया का भेज देते नहीं दा, जो जो, घास काट के लाके जुने ले तो मार दे। भोग देबो हंसबे तऽ। फेर। जाइ छी, जाइ छी, जाइ छी। आब करबै। कदम नहि लागै छै बाबू गंगा मझा। अरे लोग देखते गाँव में की कहते हो? तो मार देबो, जो जो, जल्दी जो, जल्दी जो। ले बुढ़वा इज्जत खराब केलकै हमर। फेर कथी बजै छै घन घन? फेर देखबी गेली घर कि नहि गेली? फेकबो झटरा। नहि, जो घर जो, घर जो, आबै छौ हम घास काटि कऽ। साग हम से धान नहि काटि लिया एक फेर कथी लए? की करबै, इहो मौगी छै ने, हमरे दुख दै छै। बहिन चोत अपना नैहरा चलि गेल, हमरा फेर देलक। ओहि एते माल जाल छै, खेतै कथी? नहि घास काटबै तऽ देखो तखी तऽ माल जालके पदराके तर चलि गेलै। अच्छा, हम जाइ छियौ घास काटि कऽ आनि देबौ। चल, नीचा कर, मुड़ी नीचा कर, आबै छौ। अच्छा सुन पगली गे, कोना के खिएबै भैंस के दाना? सुन पगली गे, कोना खिएबै भैंस के दाना? हमरा पे हंसै छै गे। चल, अते घास बढ़िआँ छै। ई मौगी तोरी भलाके दुख दए देलकौ। एगो बुढ़वा छै घरमे, सिगरेट पियैत रहै छै। आ मर करबै तऽ करबै की बहिन चोतके? घास नहि काटबै तऽ रुक। ई ककर घास छै? देखबो तऽ नहि ने करै छै रे। हैं? कभी देखै छियै हमर आले धान केर से काटि कऽ धानो काटने छै, कनि चिन्हबो नहि करतै ने, देखै तऽ नहि छौ। चल बहिन, देखै नहि ने छै कोइ, उठा लै छै जल्दी। हवा अगो बाप नहि, छिट्टामे धए देतै तऽ लोक देख लेतै ने, तऽ कहतै हमरे छै। चल तऽ हगो चल हगो, छोड़ा आबै छै, लाजो होइ छै। ओ रह रह रह। हाँ, एमसीसी म्यूजिक। कथी करै छी गो? ए देख, यूट्यूब चलबै छै। देख, यूट्यूब चलबै छै। कथी कथी लाउड करै छी? नहि देखलियै, एमसीसी म्यूजिक कॉमेडी आबैत रहै, वएह देखै छियै, आबै छै कि नहि। चल हरो, ई घास ककर छियै? ए क्या नहि हेतै ककरो। आँय? हम हमरे ओ आइ तऽ ध्यान हमरा आइ तऽ हमरा लग घासो नहि आयल छै तऽ। अच्छा, एना कर ने, तोर नहि ने छौ? नहि, ए हम तऽ तऽ हम देखै कोइ घास करे हमरा तू कोइ एतौ तऽ नहि कहियो, हम जाइ छी। नहि कहबै। ए आँय? हट, रख रख। कथी? लोक कथी, लोक चलि जेबी तऽ। लोक छै तऽ, लोक छै तऽ तू तू लेबही तऽ? नहि जो। तू लेबही तऽ? हे तऽ तोरा तऽ मालो जाल नहि छौ, हमरा दए दे ने। हम आ जान लै छै, देख मतलब की। तऽ दए दे ने, की हेतै? लोक नहि छै। ना वहाँ जो। आँय? हे हमरे घास से बुझली। हाँ। तो कहियो नहीं बात। ठीक है। कि मौगी चलि नहिरा भागि गेल ने तऽ बौआ लड़ाइ झगड़ा क्या कहाँ भगा देलकै घास काटि आनि कऽ ओहि खातिर। से बात लास्ट रहै। हम लास्ट रहि देने रहियो। से पहिले से कहि देतौ तब हम तोरा लए जाइत ओते घास। हाँ, न चल कन्दा घास, न चल, न चल। न जेबऽ? हाँ, न चल। आब घासो दए देलियै भैंस माल खाय लए खेते। आब जाइ छियै हमहूँ, गोर हाथ धोइ कऽ, पानिओ पड़ऽ लगलै आ तब मुँह आर धोइ हमहूँ खाना ताना खा लेबै। आब करबै की, मौगी चलिए गेल छै तऽ आब खाइयो तऽ लेबै, करऽ पड़तै। चलि गेलही रे? ए घास देलियै खाय लए। घास ककरा देलही रे? भैंस के देले ने ओतऽ। भैंस के दए देलह? हाँ, दए देलियै। बरसा आयल तऽ भागि गेलै तऽ ओते। कुटी काटि के देलह ने बौआ? हाँ हाँ, कुटी काटि देलियै। आ चल ठीके छै, नहि कोनो बात, बुढ़िया छै। आ देखी रे, आब कनिया जे चलि गेलो तऽ काम तोरे ने करऽ पड़तौ, करबही तबे ने की? हाँ तऽ करबै की तऽ, वएह तऽ छै तब। चल। कते घास रहौ? 2 बोझ काटने रहियै। 2 बज काटलह। चल ठीके छै। खाना छी ने? नहि, भूख तऽ लागि गेलै, आब जाइ छी, खेबै हम लए कऽ। आ ठीके छै, खाय लए बना लेना छी भोरे। तऽ खाय लए बना कऽ हम बैठल रहियै की। कथी कथी बना लिअ? ओ बना लियै, ओ अथी कबूतरके माउस छलै। अरे हे रे, हमरा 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 लए की बना ली रे? तोरा पेड़बाके माउस बना देलियौ। हे रे तोरी वैष्णव छियै हम, देखै नहि छी कंठी लेने छियै रे, कोना गेलै? राम राम, देखै छी ने। ए कबूतरके हम खा लेबै, पेड़बाके तू खा लिअ। पेड़बा लोक खाइ छै ने, वैष्णव लोक। आ चल ठीक छै। अरे पेड़बा ओकरे कहै छै। ओ ओकरे कहै छै? हाँ, जो। तऽ अथी बना देने छौ। आलू परोड़के, परोड़के ओकरा पेड़बा कहै छै। हाँ, चल ठीके छै, नहि कोनो बात। तऽ माल आर बरसा आबै बला छै बुझलिही, तऽ माल आर घर करि लिअ। अच्छा, हम कए जो जो तू जो। ठीके छै, नहि कोनो बात रे माल।